हमरा बुझाइया लवली के हमरा पर से विश्वास उखड़ि गेलै कतौ ने कतौ। ओकरा घरे गेल छै, भागिला कहलियै तऽ ओ नहि भगलै। हमरा बुझाइया अवश्य ओकरामे डर पैसि गेल है। ओकर डर केना खत्म होतै, हमरा पर केना विश्वास करतै, हमरा ई बात समझ मे नहि आबैए। कतऽ चलि गेलियै दोस्त? खोजैत खोजैत हम परेशान भऽ गेली। यौ रूपचंद दोस्त छी, यौ रूपचंद दोस्त, कते आगा होते गेल। आइ अखन एहन हालातमे हमर दोस्त रहतै हमरा साथ तऽ जरूरे ओ कोनो उपाय। यौ रूपचंद दोस्त छी, यौ यौ हमर आवाज नहि पहुँचिए यौ रूपचंद। देखी हमर आवाज सुनल के तऽ धाय सानी नुकाय लगले। पूछी छी एना कैला करी। रूपचंद दोस्त छी यौ, रूपचंद दोस्त, यौ रूपचंद दोस्त, यौ आवाज नहि सुनै छी? दोस्त यौ। रूपचंद दोस्त के देख लिया? केला मजाक करै छी दोस्त? है मजाक हम करै छी कि मजाक अहाँ हमरा साथे करै छी? आ दोस्त खिसिया गेलियै? तऽ खिसियाउ नहि, एकटा बिन कहले हमरा घरे से भागि गेलियै आ अखन तऽ हमरा बात सुनै छी तऽ नुकाय छी। दोस्त से बात नहीं के। नहीं नहीं, तऽ अहाँ हमरा कहू, अहाँ हमरा बात सुनि के नुकाय के ला छलियै? दोस्त हम नुकाय छलियै एहि लागी कि बिना कहले अहाँ घरे से चलि एलियै, अहाँ खिसियेती हमरा पर, ताहि दुआरे नुकाय छलियै। खिसियेबे करती हम कि हमरा तऽ मन करी अखन तऽ अहाँके जूता लऽ कऽ मारती, लेकिन जूता पेन्हे के नहि आयल छी। अच्छा ठीक है, ओ बात क्लियर। आ घरे से बिना कहले कैला यहाँ अयलियै? एगो अर्जेंट काम भऽ गेलै कि ताहि दुआरे भागल चलि एलियै। ए अर्जेंट काम? हँ। तऽ भऽ गेल नहि तऽ चलू आब घरे। नहि भेलियै दोस्त, हमरा जाय पड़तै। यौ कैला हमरा घुमबै छी? अहाँके काम रही तऽ ये गाछी में नुकीती। यौ दोस्त हम जाही के सुर सार में छली तब तऽ अहाँ चलि एलियै। ए से बात? हँ। तऽ कहू ने कोन काम हब? काम के तऽ नाम होतै। दोस्त पुला दोस्त ने हमर। हाँ हाँ। छलै फोन केने। हाँ। ओकरा लग कनि जाय पड़तै, ओकरा से भेंट करऽ पड़तै। साचो? सचो कहै छी दोस्त। अभी तऽ जेबै? दोस्त हम अभी तऽ जायब। हाँ। लेकिन हम 2-4 दिन के बाद अहाँ से भेटब। 2-4 दिन के बाद नहीं, अहाँके काल्हि भेटऽ पड़त चुपचाप, नहीं तन कहियो नहीं मिलब हमरा से। ठीक है दोस्त, अखनी तऽ हमरा जाय दिअ, हम काल्हि मिलब अहाँ से, ठीक अच्छा है? ठीक है, चलू टेम्पू पकड़ा दै छी। चल चल। केना हो भाई, चाय नीक बनल? हाँ हाँ दीदी, नीके बनल हो चाय। हाँ ओना कहने छलियै अगबे दूधेमे बनबै ला तब निमन लगे। भाई तू उदास बुझाइ छ, कथी सोचै छी? गई दीदी, थाना में एगो एहन केस आयल छै ने, से दिमाग खराब भऽ रहल यऽ ओकरा हैंडल करे। कथी बात है से? कते भारी केस चलि आयल थाना में? एगो लड़का लड़की प्रेम करे छै, लड़का कहलकै जे चलू घर छोड़ के भागो, आ से लड़की उ लड़का के बात में पड़ के घर छोड़ के भाग गेलै। लड़का की केलकै, दुओ संगे जाके बॉर्डर ओहि पार चलि गेलै। बॉर्डर ओहि पार जाकऽ आ एकरा लऽ जाके कोठी में बेच देलकै। कोठी में बेच देलकै? बेचला के बाद उ लड़का ओकरा छोड़ के भागि गेलै। आ लड़की के साथ एते शोषण भेलै, मजबूरन उ लड़की देह व्यापार करऽ में बाध्य भऽ गेल। तेकर बाद की कहियौ, 5 साल के बाद उ लड़की अपना के अपन जान बचा के फेर घूम के आ ओहि लड़का पर केस केने छै। जे लड़का के पता लागि रहल छै ने कुछो। परिणाम इहे भेलै जे माय बाप के नहि कहि के घर से भागलै ने, ताहि दुआरे ई दिन देखल। रे भाई, उ लड़की के साथ बड़ी ना इंसाफी भेल, सेहे उ कनी पगलबी के कहि दही, ओकरा दिमाग नहीं है, भागैत रहे है। सुनलही कथी कहलकै हमर भाई? कनी दिमाग सम्हार, ककरो पर जे विश्वास कऽ लै छै। आय बुझि गेलियै। हाँ से समझा दही, नहीं तो एहने प्यार के झांसा देते लऽ जाके बेच देते, तो ओहने 5 साल के बाद कनित कनित घर एते कतौ भऽ कऽ नहि रहि जेतै। कर ना काम, कर ना। देखी भाई, तोरा लागी हम गलत नहीं सोचे छी, बुझली कि ना? देखली दुनिया केहन खराब है, आ तू जे हाल देबर ककरो पर विश्वास कर लेबे आ तोरो साथ एना हेतो तऽ हम सब कतऽ भऽ कऽ रहबै? आँय, चिंते से हम मरि जेबै। नहीं मामी, आब ओहन नहीं होते। एके बेर हमरा से गलती भेलै, ओ गलती के हम नहीं दोहरेबै आब। देखी भैगनी, हमर भाई पुलिस वाला है तब न ओते कुछ जाने है, आ चोर बनोर संगे जे तू भागि जाइ छै, काल्हि के दिन ओ पैसा खातिर उतरा बेच देतो तऽ केना हेतै? नहीं मामी, आब ओहन हम कहियो नहीं करब, हमरा बात पर विश्वास कर। गई दीदी, जे आदमी प्यार करतिए तो ओकरा डायरेक्ट अपन घर लऽ जतिए ने, लेकिन घर नहीं लऽ जाकऽ बॉर्डर ओहि पार किया लऽ जाइ छै, सोचै लए कहियो करा। कथी कहै लए चाहे हमर भाई, बुझै छी बहिनी? बुझि गेलियै मामी। दीदी, ले टाइमो भऽ गेलै, हमरा ड्यूटी जाय पड़तै, ले चलै छी हम। हेतै भाई जो, लेकिन खाना खाय लए अबिह, बनाबै हो देखै छी ना। अच्छा ठीके छै, हम चलि एबो। कही कनी प्यार से बनेतै। प्यारे से बनबै हे रे, ओना हमर भगिनी खाना नीके बनबै है। भगिनी तिलौरी पापड़ कनी छै। ओ बाव, एक तो ऊपर से एते चंडाल रौदा उगले है, आ दिने में केना उजोरिया उगि गेलै, ई कथी हम देखै छी। यौ यौ। अरे कथी सुनू हम? कहलियै अपने के की नाम भेल? अहाँके हमर नाम से कोन मतलब है? मतलब है तब न पूछलियै। अच्छा छोड़ू, नाम छोड़ दियौ, अपने के घर कतऽ भेल? नाम नहीं कहले तऽ घर केना कहि दू? हमरा घर से अहाँके कोन मतलब है? बड़ी टेर बुझाइ छी। हम अहाँ से प्यार से बतियाइ छी आ यहाँ एते नितराइ छी। नितराय के में कोन बात है? अच्छा छोड़ू, नाम नहीं कहली, घर कतऽ सेहो नहीं कहली, अहाँ नया नया बुझाइ छी, कतऽ आयल छियै ने? हम अपना मौसी गाम पर आयल छी। मौसी गाम पर? एन्हर कोन मौसी गाम पर आयल छी यौ? ई पछिलका टोल नहीं है, एहि टोल पर हम मौसी के घर है। पछिलके टोल में मौसी के घर है? ओहि टोल में तऽ हमरो घर है। अहाँ के घर तऽ हम कथी करू? अहाँ कुछो नहीं करू, हम ही करबै। आ उ हमरा घर के बगल में जे एगो मोटकी मौगी है, ओकरे वही आयल छी की? ए मोटकी मौगी नहीं कहू, हम मौसी होती। एहे वही मौसी घर आयल छियै तऽ हमरो घर दुइये घर छोड़ के है, टेंशन नहीं होत बेसी, जब भी मन तब भी आबि सकै छी हमरा घरे। ए हम अहाँ घर के लाइब जे से हमरा लग नहीं बाजू। हे छी एके सिलेंडर के आब एते पिताइ छी कैला? कतऽ जाइ छलियै हर? चलू ने दुनू कोइ जरे चलै छी। हे हम अहाँ जरे क्या चलू? कैला चलू? देखू अहूँ छी कुमारे, हमहूँ छी कुमारे, एहने भेंट घाट होते घूमब फिरत जेबै तब न दोस्ती आगा बढ़तै। हे हमरा नहीं आसा दोस्ती तोस्ती आगा बढ़ाबऽ के, हटोला से हमरा जाय दू। कतऽ जाइ छी? रुकू न, कम से कम एते देर रुक लिअ, एगो फलांगो किस्त दऽ न दू। हे दिमाग नाम के चीज नहीं है बस, जेहने से बजै छै अपना मौसी के जाके कहि देब। हे मौसी के कहू चाहे मौसा के कहू चाहे नाना के कहू चाहे नानी के कहू, एक दिन तऽ सबके कही पड़त, पहिने अपना दुनू के मन तऽ मिले दियौ। हे देखू हम अहाँके चिन्हने जान छी, हमरा रास्ता से हटि जाय वहाँ। हम चिन्है छी की? हम नहीं चिन्ह छी, हटू हमरा रास्ता से, हमरा जाय। यौ सुनू ने यौ, यौ दू तोरी के छोटा पैक बड़ा धमाका छलै। अच्छा हो, आइ फर्स्टे भेंट मुलाकात छलै हो, बहुते भऽ गेलै, आब पड़ोसिए में है, आब तऽ हम दौड़ दौड़ के 12 बजे दिनो में आ राइतो में चलि जेबै आंटी घरे। आब कतऽ जेबही बोल। सर सर हम कहि दै छी, आगाँ नहि बढ़ू, नहीं तऽ हम भागि जायब। रुकू, पहिले हमर बात सुनू। अच्छा ठीक छै, बोल। आब तऽ तू ओहनेंगो नहि भागि सकै छ, कथी कहै छी? सर अहाँ हमरा इतने कहि दिअ कि हमर भुला दोष कतऽ है, कतऽ है हमर भुला दोष? कतऽ हो से तऽ हम की जाने गेलियै, लेकिन तू जे अंदर जेबे ने तऽ ओ अपने मने चलि जेतै। ओ एहिके मतलब हमर दोष एकरा हाथ में नहीं। आब तोरा कोई नहीं बचा सके। रुकू सर, जब तू हमरा दोस्त के नहीं पकड़ सकले तो ई रूपचंद तोरा बुते पकड़ाए वाला है। रुक, हाय। कतऽ गेलै, कतऽ चलि गेलै? अभी तऽ अगाड़िए में रहे, कतऽ नुका गेलै, कतऽ चलि गेलै? है तऽ यही सबमे जादू तऽ नहि छै करबै जब गायब भऽ जेतै, आखिर गेलै कतऽ?